ठीक नहि भेलै वएह तऽ हम कहि रहल छियै की भेलै बाबू मन नीक है ना हो आँय? की भेलै पोती के मुंह दिखा दे दाइ एना पोती के मुंह तऽ देखबे कर लेकिन विवाह शादी पोती के देख सुन ली हा हाँ। तोरे दुआरे जे हम जे है झटपट आगते बियाह शादी के तैयारी कऽ देलियै आगते बाबू यह पोती यह आशीर्वाद दे यह पोती आशीर्वाद दह आशीर्वाद दह बाबू कुटुम कहलकै जे सीधे चैत बैसाख में बियाह शादी करब नहि तऽ अखाड़ में करब एकरे चलते जे धाइ धाइ बियाह अच्छा शादी कोई बात नहीं बाबू दिन दऽ देलकै। चैतो बैसाख में बियाह बेटी के हम करबे करतियै हाँ? अखन कऽ लेलियै तऽ बाबूजी तऽ देख लेथिन जमा ओहे ना जमाइयो के की कम से कम कहते दादा भऽ के पोती के बियाह देखली देखली। आँय? तब? भाग्य वाला होते दादा जे पोती के बियाह देलकै आ कहै छै दादा दादा कहलियै अभी नहि जइहा विवाह शादी होय दा शुभ शुभ के ई नहि के बियाह में खटका लागि जाए हमरा सब देख जा जा बाबू जा जा बाबू देख खांसी खांसी अबै छै ओ, खांसी होते खांसी बाबू बर्दाश्त कर दम धर दही ना बाबू सुनो ना अभी एना दादा कर तू घोटे घोटे जे है ना घोटे घोटे तू दवाई पियाबा बुझलो पानी पिया के दवाई पिया के एकरा रख हम सब गोटा माई दिना आबै छै आम महुआ बियाह कऽ बियाह के। चल हाँ चल अरे बौआ हाँ संझिया बारात हेतै तऽ टोपियो हटाए पड़तौ ओतऽ से कोई बात नहीं आबै अच्छा, छै हटा सजावट में जे है बराती रहतै ना आँय जयमाला लगतै जयमाला अच्छा सेट कोई लग बात नहीं सब हो जाता है टेंशन लै छै आबै छै तऽ बौआ अरे वो तो हाथे कथी कहै छै झट मंगनिया फट बियाह कर दे अबे तो सब कुछ फटाफट ओरिया पड़े चला ना चला ना तू चल ना बाबू के छोड़ ना तबे तक आँय? साथ में जेतै चल बाबू चल चलथिन ना बाबूजी तऽ चल हाँ, चल आबै छै बाबू अंगने में रही हा आइले सुबह के लगनमा शोभे शोभे आइले सुबह के लगनमा शोभे शोभे दाई के मामी शोभे दाई के पापा शोभे दाई के मामी शोभे दाई के पापा शोभे आइले शोभा के लगनमा शोभे शोभे आइले शोभा के लगनमा शोभे हाँ, ये बाबू। जल्दी विध कर ना आय विध कर टाइम जल्दी कर। नहीं है बाबूजी केहन बात कहै छथिन एगो दर दुनिया में ननद नचबे गजबे ने तऽ केना होतै हाँ, ये नाचम चल लड़की के भाई सुनो आज है सगाई तर नाच के हमको देखा कुरी के तर ना शर्मा कि मेरी गल ना शर्मा ए बाबा मेरी गल हलवा के फोन हलवा के फोन एक मिनट, एक मिनट, हलवा के फोन हेलो हेलो घर बाजै छियै यौ झुंगुर दास हलवाई बजै छियै हँ हँ कहाँ छियै यौ अपने घर पे कोई नहि छै घर पर कोई नहीं छै नहि यौ तऽ यहाँ घर से कोन मतलब यहाँ हलवाई वाला काज है बथना भऽ रहले है ना खाना पीना के काम यौ तऽ आलू आ प्याज सब निमटल छै उ के देतै फेरो आलू प्याज सब स्टोर रूम में रखल है बुझलियै कहली अपने आइयौ ने कनि देखा देबै स्टाफके दैके छलै ने अच्छा ठीक है ठीक है हम आ रहल छी आ रहल छी हम आउ जल्दी आउ ठीक है ठीक है की भेल बाबू केकर फोन है हो अरे प्याज उआज जे तेल उल है ना जे स्टोर रूम में हाँ ओकर चाबी हमरे पास में है हलवाई ओतऽ खोज रहले है तो जा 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 अगने में रही कन जे सामान के जरूरी पड़ते मरबो बनावे वाला उ सब हेतै ना चल हम और फुगले छै देखबै आ महुआ बियाह कनिया दियौ दियौ करब दे सिन्दूर इएह ने छै ना लेलियै ना सब कुछ इहे में होतै हाँ चल दाय पांच चम्मच सेंदूर कर पड़े ले दाय कनिया गीत कहियो कहियो गीत कहियो पाँच ठाम करऽ सिन्दूर अमुआ महुआ बाके झूमे डालिया ए जी अमुआ महुआ बाके झूमे डालिया तानी ताको ना बाला मुजी हमार ओरिया तानी ताकाना बाला माजी हमार ओरिया अमुआ मजरी गेलै महुआ गुजरी गेलै अमुआ मजरी गेलै महुआ गजरी गेलै कहियो नहि भेलै हमार गबना ए जी कहियो नहि भेलै हमार गबना तनी तकना बाला मजी हमार ओरिया, तनी तकना बाला मुआ हमार ओरिया। भेलै? हाँ, ओहिमे ला। एहिमे कर दे, काज कर। हाँ, रस्सी अथी दियौ धागा। हाँ, आलू दाइ बिना पाता पारा सुतला न गौरा देवी, सपना देखला जगूता हे। आहे सपना देखला जगूता हे। घुमटा उठाई जाबे देखला गौरा बेटी, ई हवन बहिनी हमार हे। आहे ई हवन बहिनी हमार हे। पुराइना पाता पारा सुतला गौरा देवा, सपना देखला जगूता हे। आहे सपना देखला जरूता हे। गला मिला दियौ गला। भऽ गेलै। कखने खांसी होय हमरा बाबू के आ करे जा जे दुखे लगै है आ दम फूले लगै है का, दम फूले लगै है का। बाबू केना तो केना रोक दे, पोती के बियाह शादी देखला राति में, बुझला? तोरा चलते हम अपना बेटी के बियाह शादी सबे सकाल ठानि देलियै, नहीं तन कुटुम मम्मी करे के पक्ष में नहीं रहे, नहीं करे के पक्ष में रहे का। अपने बचबो, अपने बचबो। नहीं नहीं बाबू, एहन बात नहीं बाजा, एहन बात नहीं बाजा। हम जाइ छी। हम तोरा जिया के रखबै, हम एते दवाई बीरो कला खाइ के तोरा दै छियौ। नहीं बाबू नहीं। हैया छी, हैया छी, हैया छी, हैया हैया। बाबू ओ सारा बाना बाबू, आहाहा। ओ केला धाला साबा पानिए में चलिए आ गई हो सारा बाना बाबू। बाप रे बाप, के सब साज बात सब हमर खराब भऽ गेल, सब बर्बाद भऽ गेल। हमर बाबू मरि गेल बियाह शादी के दिन में। जाइ छियै बेटा पुतोह सबके कहै लए जाइ छियै। बाबू हे बाबू, ओ केना के मरि गेल हौ? बोलू दादा सुबह, बोलू दादी सुबह, बोलू दादी सुबह हे सुबह, आज मंगल के दिन माँ सुबह हो सुबह, राजा दशरथ आंगन माँ सुबह हो सुबह। सुबह बोलू भैया सुबह, बोलू भौजी सुबह, बोलू भौजी सुबह हो सुबह, राजा दशरथ आंगन माँ सुबह हो सुबह, राजा दशरथ आंगन माँ सुबह हो सुबह। आम से तऽ गला मिलवा देलियै, महुआ से गला मिलवा दे। मिला। हाँ, देखू हे, गोर लागू। कहियो हे आम महारानी, हमरा ही बाते रखिया, निके निके हमर बियाह शादी हो जाए। हाँ। महुआ के गोर लागू। कहुना के चल। हमरा बेटी के लागि जाए। ले चक ले हाथ में, चल भऽ गेलै। जा जा ओ बाबू, रे बौआ, तोर दादा मरि गेलौ रे। दादा मरि गेलै? बाप रे बाप, मरि गेलै। अखने अखने जे गेल छलौ का हलवाई के देखे ला हम, हाँ, हलवाई से बतिया के तकर बाद गेलियै अंगना। हाँ, बाबू से दू शब्द बतियलियै आ कि चट्टे में दम छूटि गेलै। बाप रे बाप, चचे में दम छूट गेलै रे। हमरा बेटी के अहिना रहि गेलै, हमर बेटी फेर अहिना रहि गेलै। अब केना एकर बियाह शादी होतै? बियाह में भऽ रे गेलै। चल ढाल पानी में चलिए गेलै आ बाबू के ठींगा बिदोर फुलबारी आ गेलौ रे। चल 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 बड़े घर चल, चल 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 बाबू चल जै चल। बात के डर छलै वएह बात भऽ गेलै कनिया ये, ये वएह बात आब। बाप रे बाप। दादाजी दादाजी, ओ दादा हो दादा, बाबू हो सारा बाप। दादा हो। बाप रे बाप। गदा ये गदा ना मर गेलौ गे। ओ दादा हो दादा। दादाजी आई धिया पुता बेटी के हम बियाह करै छलियै। मरही ओ के सोखा छल तऽ मनोरथ चारि दिना आ पूरा बाद नहीं भेल हो। बाबू सहोदर। बाप रे बाप, मरे के छै तऽ आइ कथी ला मरले बियाह के दिन में? आँय? काल्हि मरि जेतै, परसू मरि जेतै, चाहे बियाह से पहिले मरि जेतै, बियाह के बाद मरि जेतै। हम कहने छलियै कि बाबू पोती के बियाह शादी देख लिह तकर बाद दम तियाग लिह, आ से देखी बारात आबे से पहिले दम तियाग देलकै। आँय? आब कुटुम्ब सब की जवाब देबै रे? ई कहे ने अन्हरा के बियाह में 10 गो भदवा, ई भुटिया के बियाह में 10 गो भदवा लागल है। आँय? सही बात कहै छै, सही बात कहै छै। हमरा बेटी के नहि कह किछु। रे बाबे दुआरे ने दादे दुआरे ने करै छलियै ओहि लेल बियाह, कहलियै कि बुढ़बा देख लेतै पति के बियाह, आ से बुढ़बा के भोग ने भेलै। ओतऽ खाना पीना सब बनल है, मछली छना गेल है। सबके फोन कऽ दह, मछली आब अथी भऽ गेलै, छुटका लागि गेलै, तऽ मछली केना खेतै लोक? आँय? गाँव घरमे मछली हटवा दियौ। जते खाना पीना है फोन कऽ देले, भूलि की जेतै करबै ओ खाना के आब? अरे दूरा पर बाराती आबि जेतै तऽ बवाल भऽ जेतै। आब बाबू मरि गेलखिन तऽ केना बियाह शादी हेतै? फोन कऽ कऽ मना दियौ। हँ से तऽ खटका भऽ गेलै। आ कर कुटुम्ब के जकरा अबैया छलै सबके फोन कऽ दियौ। आ जे सबके मछली कहियो छै रास्ते से घुरि जेतै से गाँव में भरि गाँव बँटवा दियौ एगो के पीस। ठीक है, ठीक है का कुटुम्ब के मना कऽ दे समझी के। समधी के पहिले फोन कऽ दह ना, समधी के का बाराती वापस लऽ के चलि जेतै, तैयारी नहि करे बियाह के। आई बड़का बड़का। हेलो हेलो समधी। हाँ यौ समधी, राम राम। राम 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 राम। की कहै छी, हमरा घर में तऽ खटका लागि गेल। खटका लागि गेल? हँ। की भेलै? बाबूजी जे छलखिन हमर जी कते छलखिन बूढ़ वृद्धा बेचारा, मन खराब छलै, हमेशा रहै छलै मन खराब। आ ओकरे चलते जे है हम बियाह शादी जे ठनलियै सबेर सकाल कऽ कऽ हटा दियै जे जीता जिंदगी में बाबू देख लेते पोती के बियाह, आ से अब गुजरि गेलखिन, दुनिया में नहि रहलखिन, बुझलियै? ताहि दुआरे बराती लऽ कऽ नहि आयब। अच्छा ठीक छै, तऽ अहाँके जे मर्जी। ठीक है का, ठीक है, अब अगिला लगन में देखल जेतै का। ठीक है, रखै छी। ठीक है, राखू। दादाजी हो दादा हो दादा। बौआ बौआ। हाँ बाबू। कुटुम्ब के जे बारात लगे वाला छलै तकरा मना कऽ देलियै, बुझली? आ जे कुटुम्ब कर कुटुम्ब अबै वाला ओकरो मना कऽ दै छियै हम। सबके मना कऽ दह, बुझलह? आ उ हलवाई के कहाँ काम बंद करतै, फोन कऽ दह हलवाई के, हलवाई के कहाँ बंद कर, जे काम भेलै से भेलै, ओ तऽ बचल खुचल सब सामान सब हम हलवाई के मना कऽ दै छियै। जल्दी फोन कर। ठीक है ठीक नहीं है। तऽ सबटा मछली छानि देतै। बाप रे बाप। ई बुढ़वा के मरे के छलै तऽ पहिले मरि जेतै, मन करे मरले पर मारि दिए दू चारि मौका। हेलो हेलो यौ हलवा जी। हाँ यौ की भेल? जे खाना बनि गेलै ओकरा आब जे है बंद करू। बंद करू? बंद करू, अब दोबारा चीज कुछो नहीं बने के चाही। यौ 100 बरियाती के कहाँ एखन तक पुरलन, 50 गो के भेलै हन, अभी 50 यौ गो के सरकार बचले हैं। हमर बाबू मरि गेलै, घर में खटका भऽ गेलै। खटका भऽ गेल? हाँ, आब कोनो आरो बराती कोइ नहीं एतै का। बनलै। आब जे बनलै उ ले खाना पीना उ गाँव में बंटवा देबै का। कोनो लठहटर में अहाँके बाबू जन्म लेलक हन बुझलियै? यौ? बंद आँय? करू आब। बियाहे के दिन मरि गेल? हाँ तब की करिए, तब की करिए? ठीक है, हम पानी सबके के मना के रोकि कऽ दै सकै? ठीक है, राखू राखू। दर्शक की बंधु। भेलै बाबू? आँय? की भेलै? की होतै, मना कऽ देलियै हलवाई के। तऽ हम जइया बाँस उस काटै लए। हाँ जो जो बाँस उस काटि कऽ सब ने एकर चक्कर में भेलै, एकरा चक्कर में भेलै। आँय? ई केहन कलमुही है से, केहन अलक्षी अथी भेलै, भेलै? अलक्ष पर भेलै का। आँय? कथी लए हमरा बेटी के कहैत रहै छै? अरे जकरा जिए मरे के रहै छै, जाहि दिन से तऽ जेबे करै छै, तऽ ओहिमे हमरा बेटी के दोष दै? एक बेर बियाह के लगल हा तब बच्चा भऽ गेलै। तऽ छुतका पड़ि गेलै तऽ बियाह टूटि गेलै रिश्ता। आ दोसर बेर देखा सब कुछ भेल धाल पर तऽ बूढ़ा मरि गेलै। एहन साला एहन खटके पर खटका लागल रहै छै। एहन एहन कएटा बियाह एकर कैंसिल भऽ गेलै हँ, कएटा बियाह। अच्छा ठीक है, जब होली करे छै से हो जाइ छै। बाँस तास काटै वाला सबके सबके अथी कहि जो दिहे। जो गाँव समाज सबके कहि दिहे। हम जाइ छियै कहि देला सबके। कनिया दाइ के देखियौ। कहलियै हटा ई सब। हम अभी सब हटा। ओरियाबै ला सब चीज। ठीक है बाबू, हम जाइ छियै सब। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? की देख रहल छियै? कहावत नहि सुनलियै कि अन्हरा बियाह में जे 75 गो भदवा सएह भऽ गेलै। आँय, ई 9 गो हमर पोती जे है अलच खा पर है का, कए बेर विवाह लगेलियै, कए बेर खटका लागि गेलै। आँय, एहि बेर कहलियै कि नहि तो बियाह शादी कऽ कऽ हटा देबै जान के जपाल, आ से देखियौ हमर बाबूके देहांत भऽ गेलै आ ताहि दुआरे बियाह रुकि गेलै, बुझलहुँ।